पेन्हाउ हमरा माला। आशीर्वाद लिअ। आब दुनू गोटा जे है शादीके बंधनमे बंधि गेली। आब दुनू गोटा पति पत्नी भऽ गेलै। आब दुनू गोटाके कोइ नहि अलग करि सकै की। हाँ। सुनू ने, के कहीं अहाँके जे बाबू है, अहाँके माय है, अहाँके दादा है, कहीं हमरा पर केस फौदारी करते तऽ अहाँ लड़ि लेबै ने सबसे? हाँ। हमरा साथ देबै ने? हाँ, देबै ने। किया साथ? हमरा धोखा नहि ने देबै? ना। अच्छा चलू ठीक छै। आब दुनू गोटा शादीके बंधनमे बंधि गेल छियै। ठीक। माँ कालीके आशीर्वादसँ दुनू गोटाके जोड़ी सलामत रखिए। चलू, आ चलू हम अपना घर लऽ चलै छी अहाँके दुल्हन बना कऽ। ठीक छै। जय हो काली मैया, जय हो। दुनू गोटाके आशीर्वाद दिअ। ये लक्ष्मीनिया पोती, आहाहाहा, बाप रे बाप रे, आइ काल्हि जे लोग केकरा विश्वास करते रे, रे केकरा पर आइ काल्हि लोग भरोसा करते रे बाप। आइ नहि तऽ पोतीके देन छलियै मास्टरबा के, मास्टरबा लग पढ़ै लए ट्यूशन धरेने छलियै, आ से मास्टरबा जे है हमर पोतीके लऽ कऽ फिरार भऽ गेल। हूँ, फिरार भऽ गेल। 4 दिन से गायब है उ मास्टरबा, 4 दिन से हमर पोती के लऽ कऽ आइ, आ हम बौआ रहल छी, छिछिया रहल छी, कतौ था पता नहि मिल रहल है। काका। कनिया। किया की ते कहै छी, की कहै छी? किया ते कानि रहल छथिन? रे केना नहि हम कानब, केना नहि कानब? आइ हँ, लाथिन लाथिन, कनी बैठथिन। नान गो जे है पोती के। बैठथिन बैठथिन। हम की ट्यूशन धरे नहि रही, बुझली? नान गो पोती के ट्यूशन धरे नहि रही का। की भेलै? मास्टरबा लग। हाँ, तऽ ओ तऽ हमरो बच्चा आर जाइ छै, हमरो छोरा छोरी अयलै हन ओही मास्टर लगसँ। उ नहि यऽ, कोन छलै मास्टरके नामो भूलि गेलियै। रे ओ मंगला मास्टर। हाँ हाँ, हमर घर वाला नाम लिखने छै, तऽ हमर बच्चा आर तऽ कखन नहि अयलै। ओकरा लग ट्यूशन धरे छलियै का, कहाँ दून जे है हमर पोती के लऽ कऽ फिरार भऽ गेलै। हाय हाय, बाप रे बाप, ओहन नहि 4 मास्टर। दिन से खोजि रहलियै हन, कोनो था पता नहि लगलै, कहाँ गेलै कहाँ से। ई की कहै छै, हमर हमर बेटा बेटी आइयो देखै छियै मास्टर लगसँ अयलै हन, आ पता नहि कतऽ गेलै, लेकिन नहि पुछलियै। गेलै तुरते आ तुरते चलि अयलै। हम कहलियै गे दाइ, तुरत चलि एलही? तऽ कहलकै अच्छा बतेबो बादमे, लेकिन नहि कुछो बजलै। ये कनिया, हमरा तऽ कोनो था पता नहि लागल हन, कोनो था पता नहि। जाइ छी हम थानामे रिपोर्ट लिखाबे। गे माय गे, पूरा तें गाँव गेलियै खोजि कऽ, कतौ था पता नहि तें लागल। जाइ छै धिया पुता तुरत। हमे आर की कहै छियै जे शायद कोनो काम धंधा मे तें तुरते बच्चा आरके छुट्टी दऽ दै छै। अखन हमरा सबके छुट्टिए नहि छै, दूगो माल जाल छै, टाइमे नहि रहै छै जे बच्चा सबके तास के जाइ छी आगाँ आओर लोक सबसँ पूछे लए। बाप रे बाप, ई तऽ जुलुम भऽ गेलै। देखते कते ओहि पोती जनेर मे अन्हेर भऽ गेलै, जनेर मे अन्हेर। मैया गे मैया, लेकिन एना किया भेलै? आइ 4 दिनसँ ठीके धियापुताके सहीसँ नहि पढ़बै छै, आ कहै छै बुढ़बा जे हमरा पोतीके लऽ कऽ फरार भऽ गेलै। जरूर दालिमे कोनो काला नहि छै तऽ बुढ़बा किया हकोपि कऽ कऽ कानै छै? ठीक छै, हेतै तऽ जेबै ने ओहि टोला, तऽ देखै छियै ओकरा अङ्गना जा कऽ, किछो माङैके बहानासँ जेबै, जरूर जेबै। बाबा दिहले टीका बाटे हो रे हम तेजब ते हो रे हम तेजब, बालमुआ कैसे, बालमुआ कैसे तेजब हे छोटी नाना दी, बालमुआ कैसे तेजब हे छोटी नाना दी, हमार जिया डोले रे छोटी नाना दी, हमार जिया डोले रे छोटी नाना दी, बालमुआ कैसे, बालमुआ कैसे तेजब रे छोटी नाना, सजनवा कैसे तेजब हे छोटी नाना दी। सर यौ सर, रहि गेलियै। ई के कनिया मनिया एहना मे छै है? सर कहाँ छथिन? आ नहि छै सर। दैया के दैया, ई तऽ आवाजो सुनल सुनल लगै छै, आ एक रत्ती गो छै स्वर तऽ कुमारे छै, घोघ मोघ तन्ने छै, दोसर कोइ तऽ अङ्गनामे छैहो नहि। आखिर भऽ के सकै छै? ओ ई बुढ़बाके पोती, ढोढ़ाइ बुढ़बाके पोतियो रहै एतनी गो। कहली अहाँ के छियै हुनकर जा हुनकर कनिया छियै कनिया हाँ दैया के दैया हमर सर कहिया बियाह कऽ लेलखिन यै जा बियाह के कोई गारंटी रहै छै कखनी बियाह लोग कऽ लै छै कोई बात नहीं कोई बात नहीं तब तऽ ठीके टाइम पर हम एलियै देखियौ सर बियाह केलखिन आ हमरा सबके एक रत्ती निमंत्रणो नहि देलखिन बड़की बेटी हमर सरे लगन पढ़ै छलखिन आ ओ एलियै हन हमर छोटका बौआके एक रत्ती कहै लए कि जे कनि पढ़ा देथिन आबि कऽ सर उएह दुआरे एलियै रहए सर लग कहै लए देखियौ कोई बात नहीं भेने आयल छी एक रत्ती मुँह देखा दियौ देख एक रत्ती देखऽ दिअ कनिया कनि देखऽ दिअ दैया के दैया गे मैयो गे ई तऽ उ छौरी छियै चुनमुनिया आइए हाय के घोघ तानै छी लोल तानै छी आइ अहाँ कहिया सर से बियाह कऽ लेलियै यै हमरा 4 दिन 5 दिन भऽ गेलै बियाह केला 4 दिन 5 दिन? हाँ। ये मैया के मैया, ई बुढ़वा कते चालाक छै बहु पता अनकर आ ओहिठाम भोज खाय लए जाइ छै थार बिछा कऽ आँय। अपना पतिके जे बियाह केलकै से हमरा सबके जनैयो नहि देलकै, ओहो गाँवे गाँवेमे आँय। आँय ये दानो दहेज लऽ कऽ केलक हन बाप की? एना किया बोलै छियै अहाँ? जा दान दहेज से करे चाहे ओनाहिते करे, अहाँके ओहिसँ की मतलब छै? आइ पूछब नहि तऽ की आँय? आइ तक गाँवमे बियाह नहि भेलै हन आ क्या करू आँय? पूर्वज से अखन तक हमसब देखलियै हन आ एको गो गाँवमे ककरो एहि टोला से ओहि टोला तक बियाह नहि भेलै हन, लेकिन अहाँके बाबा कते दिदगर छलै जे अहाँके गाँवमे कऽ देलक मास्टर लड़का देखने आँय, तें ने पूछै छी। हमर बाबा किया करतै? हम खुद अपने से कऽ लेलियै बियाह मास्टर से। गे मैया। हाँ, मैयो कथी करै लिए दैयो जेना एकटा हमही बियाह करै छियै कि दुनियामे कोइ नहि केलकै हन की? अच्छा कोई बात नहीं, अहाँ बियाह करू आ सगाई करू, ओहिसँ हमरा नहि मतलब यऽ। कहली कि सर जी अयथिन ने हाँ। तखन हमरा ओहिठाम के भेज देबै। कहबै शनिचरी आयल रहए, कहलक हन तू अपना बेटाके पढ़ा दै लए। अखन हमर सरजी कतहु नहि जाइ छै। कतहु नहि जाइ छै? नहि। बाप रे बाप। हाँ। ओहिना तऽ ई मिरचैया सौंसे टोला आगि लगबै छलै, आब तऽ मास्टरवा के बहु भऽ गेलै, ओहिना ही उताने चलते धर। हाँ तऽ चलब ने तऽ की अहाँके कथी जाइए दालि में कैला गल है? अहाँके कहै नहि छनि कोइ। हमरा बियाहके 4 दिन भेलै ने, सबके बुझाइ जलन पकड़ि लेलकै, सब जरंती भऽ गेल। जेन्ने जाइ छी तन्ने सबके बेमारिये जेना धैले है। सब छिया हमरा खाली खिदास करते रहो, खिस्सा करते रहो, पिहानी करते रहो। आ यहाँ हमरा अंगना में आब झटिए देबा झाड़ू लऽ के सब यहाँ आबै छै कन खिदास करे ला जे खास करे ला, ओन्ने खिस्सा ओन्ने पिहानी करते बैठ बैठ कऽ देखै ला आबै छै अंगना घरमे जे देखिए कतऽ की भेलै हन। आब धोछिया सब एला कि हम जाइ छियै, हमरा तऽ घरमे अपने काम काज छै, लेकिन सब काम छोड़ि कऽ जाइ छियै मंगला मास्टर छै ओकरा अङ्गना आ कुछो मांगैके बहानासँ जे जे चलि जेबै आ देखबै जे सच्चे जे छै से ओ एकरा पोतीसँ लऽ कऽ फरार भऽ गेलै हन। अपने तऽ दूधके दूध आ माछके माछ अपने बैरिन सबटा फरिया जेतै, लेकिन हम वएह लए जाइ छियै। जै जा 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 जा। कतऽ जाइ छियै ये? ये ये गाँवमे तऽ की सब की भऽ जाइए ये। बाप रे, कथी भेलै गाँव? ये बाप रे बाप, ओ नहि यऽ ढोरबा काका? हाँ। दाइ गे दाइ, की कहूँ, एने आउ ने ये। जा, जा। से हक्खो भिक्खो कऽ कऽ हम जे दूरा पर छलियै गायके सानी लगबै आ गोबर कहलियै उठा कऽ बाड़ीमे फेंक दै छियै, गोबर काढ़ै छलियै, बाप रे बुढ़बा हक्को भिक्खत बका कानै छै, भरि गाँव छै छलै ओकर पोती कहानी ना भागि ये गेलै। आखिर भेलै कि से तऽ कहू। कहै छलै कि जे मंगला मास्टर लग पढ़ै छलै, हमरो धियापुता आर ओकरे लग पढ़ै छै आ से कहै छै 4 दिन भऽ गेलै हमरा पोतीके खोजैत खोज रहलहुँ, कहै छै ओ उएह लऽ कऽ फरार भऽ गेलै। धूर बेचारी, तने फरार भऽ गेलै आँय? हाँ। ये ठीके कहैया। हम अखनी वएह मंगले मास्टर के अंगना से एलियै, गेलियै कहै लए कि जे हमरा ओ छोटका बौआ छै ने, कहली कहबै एक रत्ती होम कोचिंग करवा दै लए घरे पर, छौड़ा हमर नहि जाइ छै ट्यूशन स्कूल आर कतहु। उएह गेलियै कहै लए। गे मैया गे मैया, ओ एक रत्ती गो बंठी 3 फुट्टी एना कऽ लमगर घोघ तानि कऽ एकदम से कहै छै नहि छथिन। ओकर पोती? हाँ ये ओकर पोती नहि तऽ केकर दोसर के पोती? गे माय, आँय? गे माय। घराय के पोती। तब हम कहलियै कि कहलकै बियाह करऽ ले। हम कहलियै कि दाइ, मास्टर हमरा आरके नौतो पिहा नहि देलक। एना के मुँह घारली तऽ देखली बाप रे बाप, ओहि बंठी छौरी के गै दैया गे दैया। हे। ऊपर से हमरे से लड़ऽ की लगलै। कहू गै। दियादनी, आँय? बुढ़बा जे छै ओकर दादा रन्ने बन्ने बौएले हन, हकरै छै हको भिखो बका, ओकर बाप माय की कानतै? तते बुढ़बा अन्न पानि त्याग देलकै। बज्जर गिरा अहाँ छौरिया के। आइए ई तऽ पूरा बुझे गाँव के नाम खराब कऽ देलकै। हमरा आइ आरके- तक गाँव में बियाह भेल रहै ककरो? तब हमरा आर केना तऽ पीट पर के हम कहै छियै एनामे शादियो विवाह हेतै, केना लोक बाल बच्चा के मास्टर लग देतै ट्यूशन पढ़बै ला? देखियौ, स्कूल एहि पर अगर नहि कोनो निगरानी कयल जेतै, नहि आवाज उठायल जेतै तऽ काल्हि के दिन विद्यार्थियो बिगड़तै आ टीचर तऽ बिगड़ले रहतै। एक काम करू ने। आँय? तऽ बुढ़बा कानै छै, चलू ने ओकरे ओहिठमा, नहि हेतै। ये हमर बच्चा कानैत हेतै, आब अहाँ कहै छियै तऽ हम चलू। अपने सबटा छोड़ि कऽ जा रहल छी, चलू चलू, ओकरे जा कऽ चलू, कहिए कऽ। आ गे पोती गे चुनमुनिया गे दादा के छोरी के कहाँ चली गईले आ एको बेना हमारा से पूछबो न कैले गे पोती गे चुनमुनिया। हे भगवान, कहाँ गेलै हमर पोती? कतऽ होतै, की खाइत होतै, की पियैत होतै, गेदा गेदा कतौ था पता नहि हमरा पोती हैया के। देखी। काका कते कानै छथिन ये? देखै छियै कते हको भिखो बका काका। कहलियै हमरा पोती के बारे में कोनो हाँ, खबर हाँ। नहीं भेटल? हाँ, मिल पूरे गेल। खबर मिलल छनि हिनकर पोती के बारे में। कहाँ कहाँ हमर पोती? रहतन कहाँ, उहे मंगला मास्टरवा लगिन जे दै छलखिन पढ़ै लए पोती के। मंगला मास्टर बा? हाँ, हुनकरे अंगना से हम अलियै हन। गेल रहियै हम अपना बेटा छोटका के ना पढ़बै तऽ कहै लए, तऽ हिनकर पोती के देखलियनि घोघ मोघ तानि कऽ अंगना में झाड़ू मारैत। तऽ हम भोग तन्ने छलै? हाँ, तऽ हम बुझियौ। साड़ी पहन कऽ, तऽ हम कहलियै के छियै अहाँ? तऽ की अहाँ मास्टर के कनिया छियै? कहाँ हम दिना कहलियै, बड़ जा। ठेसगर सब। मास्टर के कनिया? हाँ, हम कहलियै जा, बियाह कहिया केलखिन मंगल सर? हमरा आरके निमंत्रणो नहि देलखिन। तऽ कहलखिन की आ लोकके कहि कऽ बियाह करतै आ सगाइ करतै। तऽ हम कहलियै कोइ बात नहि, नीके दिनमे हम चलि एलियै, अगर अहाँ छेबे करतै तऽ मुँहो देखा देब। देखियौ देखियौ आ आ जब घोघ उठा कऽ देखी तऽ हिनकरे पोती। तें ने कहलियनि जे 4 दिन से ओ मास्टर नहि पढ़बै छलै, बच्चा जाय आ तुरंत घुरि कऽ हिनकर चलि आबै। पोती की कहै छै, आब नहि पढ़ेतै उढ़ेतै हमर घर वाला, नहि जेतै केकरो ओहिठाम। ओहि मंगला मास्टर के देखियौ केहन खराब आदमी निकले। नाइन गो हमर पोती, अखन तऽ ओकरा उमरो नहि भेलै हन का, आइ 6 7 वर्ष 8 वर्ष भऽ रहलै हन। की आइ, बजै छथिन? आ तकरा से बियाह कऽ लेलकै उ। की बजै छथिन काका, बुझलियै तऽ मंगला मास्टर के एगो उमर भेलै तऽ उ ओहन निकलि आ गेल। उ देखियौ तऽ- हिनकर पोती जे एक रत्ती गो तिलबिखनी छनि, उ तऽ आओर मिरचाइ छनि अगिया रे, उ बताउ। बच्चा छै, ओकरा नहि बुझेलै ई बात सब, नहि बुझेलै। काका सुनथिन, एना नहि हेतै, चलथिन। अखन हमरो दुनू के जे छै लेट होइया, अंगना बाल बच्चा के छोड़ि के एलहुँ, चलथिन हुनका घर पर आ अखन देखथिन, नहि तऽ भऽ गेलै घर से फरार होते कतौ पर पर नहि जे किछो चलि जेतै। करथिन काका, नहि कहथिन तऽ गांव के रीति रिवाज बिगड़ि जेतै, सबटा पता खराब छै? भऽ जेतै। हिनकरे पोती के देखे देखाबे और मास्टरवा के देखे देखाबे, गांव में फेर दोसरो विद्यार्थी एहिना करते, दोसरो मास्टर ओना नहीं, करते। नहीं। केना ओकरा लोक नहि बाल छोड़बै। बच्चा के चाही। आँय? ओकरा छोड़बै ना, ओकरा 3 छोड़ के भीतर में ढुका वएह ने देबै। हम कहै छी जे केना कत्ता से एलियै हँ आ एलियै आ सुति रहलियै। की कहै छी, बड़ी थकावट महसूस होइ छल। जहिया मम्मी से आयल छलै एगो। जहिया से अहाँ से बियाह हमरा भेल हन, हाँ, जे बड़ सुख हमरा लेकिन भेट रहल है। अहाँ सनके भगवान बहु सबके दे, बुझलियै, अहाँ सनके बहु सबके दे। बुझियौ कोनो चीजके बुझियौ कमी नहि होत, भले हाइटके अहाँ छोट छी, लेकिन खाना पीना कपड़ा लत्ता चूल्ही चौका सब कुछ करै छी, बर्तन बासन सब मजै छी। बुझियौ हम सब काम करै छलियै यौ। ओना लोक देखै छै ने तऽ कहै छै एकरा से कोन काम हेतै, लेकिन काम तऽ सब करै छलियै। से तऽ छै। तऽ लोक सब कहैत होतै जे सर बियाह कऽ लेलकै, ई कऽ लेलकै, ओ कऽ लेलकै। हम सर छियै तऽ की भऽ गेलै, आइ ने काल्हि तऽ बियाह शादी हम करबे करतियै ने। आ नहि तऽ अहाँके बापके दादाके रुपैयो बचि गेल, दानो दहेज नहि लेली, आदर्श विवाह मन्दिरमे जाके कऽ लेली। सब कहै छलै कि बुझलियै जे छोड़ि के तऽ बियाहे नहि होतै, एतना गो छोड़ि छै के बियाह करतै एकरा से। बुझियौ देखियौ, हट्ठा कट्ठा उल्लूके पट्ठा सएह भेट गेलै अहाँके। अहाँ भले छोट छियै लेकिन सएह कते मोट पकड़ा गेल। आँय कहली कि के एक एगो आयल छलै मौगी अंगना में। कथी कहै छल? खोजे लए आयल छल, कहै छल बच्चा के पढ़ाबै लए। दूर कथी मौगी कतौ नहिते आबै है खोजै लए। तऽ हम अभी कहलियै हम आब जे है नहि ने पढ़ेतै। 1-2 महीना कोनो बच्चा के नहि पढ़ेबै, पहिले अहाँके पढ़ायब तकर बाद हम ककरो पढ़ेबै। हाँ, तऽ हम अहाँ से भगा हमरा देलियै। फुर्सत नहि, दोसर बच्चा के की हैया पढ़ेबै? आथिन आथिन कहबै जे झूठे। बाप रे बाप। हैया ठीके देखियौ। कहलखिन मास्टर साहब। ऐ बेला जा मास्टर बा। अरे बहू के पढ़ा लाज शरम लेथिन। होइ छै ने एको रत्ती? आँय? बाप रे। मास्टर छै के मास्टर के झड़ छै के दैया के दैया। धिया गे, यहाँ तू काज करै छक? आँय, नाइन गो धिया पुता तोरा जब जाए ठीक से संस्कारो नहि सिखला, पढ़ाई लिखने सिखला। आँय हिनकरे सिखा देतन संस्कार ते हम आ तोरा हम ट्यूशन पढ़ा भेज देलक। किया ने बोलतै? आँय, किया ने बोलतै? आँय, गाँव के रूल बिगाड़ै छी, गाँव के रूल। हैया, हाँ, ओकरा की कहै छै? सुनिए ने, सबसँ पहिल लाज नहि होइ छै। हाँ। ई पैतुता छुछुन्नर के, उधर एहि से- कुत्ता के, एकरा नहि होइ छै टकिया टुकड़ी मास्टर के। के विश्वास करतै आइ काल्हि? के विश्वास करतै? देखियौ तऽ। गाँव के रूल मास्टरवा बिगाड़ै सब छै। गाँव घर के लड़की के पढ़ाबै लिखाबै छै। बाबा, बहुत आ तोरा पोती के पतिया के तू बियाह कर रे दुनू गोटा के दिल मिलले प्यार भेले बस बियाह कर लेलिए कोन सा बड़का जुलुम भऽ गेल अहाँ देखियौ, एकेटा उ देखियौ। बच्चा सब जे बियाह के लिए से लोक नहीं कह चारि बेर तऽ थूके दे बच्चा नहीं है एकर उम्र ज्यादा छै हाइट के भले छोट छै के कोया के बच्चा है आँ? बच्चा रे छै ने आधार कार्ड निकाल के देखा दू आधार कार्ड ओना जे बच्चा से बियाह करबै तऽ आये। हमरा पर केस नहि भऽ जेतै बच्चा देखियौ, जे देखियौ, रहतै तऽ देखियौ। एहन एहन बात ही बजतै आय बड़ बुधियार छै आये। बुढ़बा ओहिना अथी करैया कहै छियै जे तोरे तोरे कहै छै कि जे सुइया डोरा पेन्हाबे आज कोई नहीं जाने तिरिया चल पढ़ा के दैबो नहीं जाने ई आधारो कार्ड ई बुढ़वा दऽ देलकनि मास्टर के तब कहै छै कि जे आ हमर पोती लोक के थूक दै दुआरे कहै कि हमर पोती अरे हरा आखिरी उम्र नहीं भेले हन ओकर हम खुदे लेके आधार कार्ड चलै छी हाँ। सब बेगर दे आधार कार्ड देखले ना नाम लिख ले छै कतऽ पता ई तऽ लाज होइ छै के ने सुनू। ढिठगर कनिया के बाबा लोग कनिया झुलनी दीदी सुनू अहाँ जे बियाह केलियै विद्यार्थीसँ अहाँ के अपना केहन सोहाइए से कहू अहाँ नीक कुछो काम नहीं सोहाय करियै नीक काम किया नहीं निकाल हम बियाह करतिए ना वो आधार से बियाह के लिए निकाल गार्जियन से एगो रुपया नहीं लेलिए अपना पैसा के चूड़ी साड़ी लहठी सब कुछ देलिए लाज होइ छै विद्यार्थी अहाँ के कथी होतै हैं कथी होतै अहाँ नीक काम केलियै टीचर भऽ कऽ शिक्षा दै छियै दोसर विद्यार्थी के जे ये गलत है और ये सही हाँ, है ई की कहियै? नीक ज्ञान सिखबै छियै लोक अहाँके पता यऽ मास्टर ने गुरु समान होइ छै यानी कि भगवान के दोसरा रूप टीचरे होइ छै केना के लोक भरोसा आब बुझियौ विश्वास तऽ- करतै केना अपना बच्चा के आ मास्टर बता एहन काज जे करतै कहै तऽ केना छै जे विश्वास एक जन्मदाता होइ छै आ एक कर्मदाता गुरु जे छै से मास्टर होइ छै जिंदगी के आधार होइ छै आ ई की कहियै हम जे कहै छी से बुझू आ बात के समझ कथी गेली बोलू तऽ बोलू एकेटा हम ही सर विद्यार्थी हम बियाह के लिए पूरा दुनिया में करै छी दैया गे दैया पूरा दुनिया के लोग फसरी लगा के मर जाइ छै जहर खा के मर जाइ छै तऽ अहूँ मर जाउ कथी ले अहूँ मर जाउ लाजो रहै छै जाइ रे काका अहाँ के अंगना से नहि जान तऽ तो थूक केस देला कदा देखा देली हन जबरदस्ती मारहानी के केस कदा में यहाँ सबके तीनों तो पर अहाँ कहत नहीं कहत नहीं किया कहते? हमर पति है अब बोलत नहीं सब पोती आके पक्ष में है आके पक्ष में है अभी केस कह दे जे कहबे रिपोर्ट से दाय कहीं हम दादा हमर दादा है का कहीं ना बाप रे बाप हमर घर वाला भेलै ई हाँ। बाप रे बाप। आइ हो दै हो अभी केस कर रे। रिपोर्ट लिखे तो सबके तीनों के जेल हमर हानि के दादा कोई नहीं आ से सब कुछ आइ देख लियो कतौ बियाह करतै लेकिन भऽ गेल। हमर कोई वैल्यू नहीं कोई वैल्यू नहीं देखथिन जब पोतिए ने हिनका पक्षमे छनि तऽ मास्टरके की कहै छथिन मास्टर कहै छै मानहानिके तीनू पर केस कऽ देब तऽ ई तऽ अपन जेबे करथिन लेकिन हमरा सबके सएह सुनत तऽ काटि कऽ रखि जायत दीदी सुनथिन चलथिन अपना आरके घरे बुढ़वा के पोती छै ये बुढ़वा अहूँ जाने। आबै तब ललमुनिया के नहीं, भूलि नहीं, गेलियै जा ललमुनिया दीदी चल तऽ ताहि दुआरे ई अपन रहथिन आ पोती जाने आ मास्टर जाने हम सब एहि चक्करमे नहि रहै छी हम सब जाइ छी फोन धरा कऽ दिया हम अपना बेटा पुतोह से बतिया लै छै का जे तोहर जे बेटी जाय हमरा बा हाथ से बेहाथ भऽ गेलौ बेंगलोर में रहे दुनू पराली मैया गे मैया एकरा कहलकै जे कथी लाज साथे रखिह आ साथे पढ़ैया लिखैया कथी के लाज गेलै कथी के लाज हम नहि गेलियै बियाह के लिए हमर केहन जमाना भऽ जब गेलै प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं छुप छुप के आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या हाँ हाँ प्यार करबै छौ अखने प्यार करबै केहन छौ छै हेलो बौआ बाबू बजै छियौ हम ढोरबा रे कहलियौ तोहर बेटी जे है हाथ से बेहाथ भऽ गेलौ तू तऽ कहने रही है आइ जे एकरा रखिएके अपने साथे पढ़ैह लिखैह आइ आ नीक लोक बनबिह लेकिन न कतौनी बनि गेलौ उ अतने उमरमे जे है मास्टरबा से बियाह शादी कऽ लेलकै ओकर पढ़िते पढ़िते ट्यूशनमे बुझलही तऽ बौआ बादमे हमरा अपलट नहि जोड़िया कलंक नहि चढ़ै है बुझलही दूर एते से काल बात हम कथी कहि कहै दै छै? छियौ का यौ हमे ललमुनिया बोलै छी अहाँ जते जल्दी हैत ओते जल्दी गाड़ी पकड़ि लिअ बेटी हाथ से बेहाथ भऽ गेल ओ मंगला मास्टर नहि यऽ वएह अहाँके बेटीके उड़ारि कऽ बियाह कऽ लेलक हाय दूर जाओ रखू है यहाँ सब भेलै कि रहै छी। तमाशा ये नहीं एक राति के छाड़ी चक्कर चला के निकल जे बाप के दहेज बचा दे मास्टरबा से कहै छै, छिको जाओ, भऽ रहल, छिको भऽ रहल तऽ है। कथी रहतै अरे ठीक है ताने बच्चा जा। बाप रे बाप ई हमर पोतिए नहि राजी है कि हमरा संगे जाय लए आइ तऽ हम की कऽ सकै छियै बीचमे की कऽ सकै छियै ये तीन छोड़ के भीतर में मास्टरबा घुसा देती हम तीन छोड़ के भीतर में आइ दर्शक बंधु अब वही सब कहियौ कि अनर्थ भऽ रहल है कि नहि भऽ रहले है आइ एना में लोग केकरा विश्वास करतै लोक सब अपना अपना बाल बच्चाके जे ट्यूशन पढ़ाबै मास्टरके दै छै का आइ जे गुरु लग रहतै तऽ शिक्षा सिखतै ज्ञान सिखतै आ से देखियौ गुरु केहन भऽ गेलै लबड़ा लुच्चा जे विद्यार्थिए से प्यार मोहब्बत कऽ कऽ बियाह कऽ लेलकै आइ एहनो बात होइके चाही? एहन बात नहि होइके चाही। एना जे है लोक सबसँ विश्वास उठि जेतै, मास्टर सब पर से विश्वास उठि जेतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे काज ई मंगला मास्टर केलक हन तेहन काज अपने सब नहि करब।